हेलो, नमस्कार। स्वागत अछि अपने सबके अहाँके अपन चैनल और हमर सब सोशल मीडिया प्लेटफॉर्म पर। हम अहाँ सबके ई सूचित करऽ चाहै छी जे अहाँके अपन संस्थान कुशवाहा एकेडमीमे हरेक क्लासके बच्चासँ लऽ कऽ ऊपर तक, अर्थात 11वीं 12वीं या फेर ओहिसँ ऊपर क्लास धरिके क्लास नियमित रूपसँ शुरू भऽ गेल अछि। तऽ जँ अहाँसभ हमरा संस्थानसँ जुड़ऽ चाहै छी तऽ बेसी देर केने बिना आउ। हमसभ टीचर अहाँ सबके मिल कऽ अपन सर्वश्रेष्ठ दऽ कऽ अहाँ सबके प्रवीण बनेबाक भरसक प्रयास करब। तऽ मित्र लोकनि, हम अहाँ सबसँ ई आग्रह करऽ चाहै छी जे देखियौ, जेना 10माके क्लास या फिर 11वीं 12वींके क्लास छै, तऽ बच्चा सब की करै छथिन? तऽ 10मा क्लासके बच्चा होथि चाहे 11th 12thके बच्चा होथि, ओ अपन सब्जेक्टके रूपमे मैथिली तऽ चूज कऽ लै छथिन, लेकिन नहि तऽ हुनका मैथिली ठीकसँ बाजऽ अबै छनि आ नहि लिखऽ। लिखनाइ तऽ दूरके बात, बाजऽमे सेहो हुनका दिक्कत होइ छनि। खाली नाम मात्रके लेल मैथिली राखि लै छथिन, गाइड पढ़ि कऽ ओहिसँ ठीक ठाक नम्बरो आनि लै छथिन, लेकिन की इएह पढ़ाइ छियै? हमरा विचारसँ नहि। जँ अहाँ मैथिली रखलहुँ हन तऽ अहाँके शुद्ध मैथिली बजनाइ सेहो अयबाक चाही आओर ओहिना मैथिली लिखनाइ अहाँके सेहो सिखबाक चाही। तऽ जँ अहाँ हमरा संस्थानसँ जुड़ै छी तऽ हम सब, खास कऽ कऽ हम अहाँ सबके मैथिलीके लिखनाइके लेल जे छै सेहो ट्रेन करब। देखियौ, अहाँके बोर्ड पर जे लिखल छै, ई मैथिलीके लिपि छियै। की लिखल छै बोर्ड पर? मैथिली भाषा आ लिपि। अहिना जे छै, जँ अहाँ हमरा संस्थानसँ जुड़ब तऽ अहाँ सब बच्चाके